चुनमुनिया रानी, बाप रे, रोड के रानी छी। दुनू प्राणी जे चलैत रहै छी, आइ तलिक धोखा नहि देलकै। आ तते बैकअप दै छै ने। आइये गाड़ी के साफे करैत रहबै कि साफ कर लेली तऽ नहा धोब, खाय पिए जबै ड्यूटी। भए गेलै, आब एकेटा पार्ट रहलै। एकरा जे धोइ धाइ कऽ दैत रौदमे तऽ सामान रखतै। एते गन्दा छै, अचारो सड़ि गेलै। रह आँय? देथुन। हम सोचने छलियै कि आइ सब किछु कऽ लै छी, भनसा भात ई सब धो के राख देबै। ओ हमर काज छै, मैं टेंशन नहीं लेता। आब देखऽ ने, खेतमे खाद दै लए छै, आँय, जन करै लए छै। धान छै तरमे, खर छै ऊपरमे, कमबऽ पड़तै ने। कहली माँ। ने। हँ। आइ हम सबर करे चलि एबो बुली। आइ जे छै 10 कठवा जे छै। हँ। 10 कठवा के 10 टा जन बैसू लगबै। ना, बैस आब। की बात छै? बैठ बाप कऽ रे। खा ने नीकसँ। घामे घामे भेल जेतै। एक भोरे से गाड़ी में पेचकस लगे की करै छी, की नहीं करतै, करै। ओकरो सफा करै छलै। आज तली गैरेज में लऽ जैती से नहीं होइए। आज तली गाड़ी पर चढ़ली, ये कहियो धोखा देलकै? ये धोखा धड़ी से तऽ धोखा नहीं देलकै। हमर विस्तार नसीब मांगे। छियै ई। अपना आर के ये दुनू गोड़े पर चढ़ल रहै छी तऽ जेना लगैत रहै छै हीरो हिरनी जकाँ लगैत बाप रहै छै। रे, की कहै छली से कह ने हमरा। आ समय बेरे चलि 10 कठवा का। हँ, ओहि किताब में छै। खाली माथा जन माथे खा अथी खरटा जनमल छै। तोरा कहना रहियो कदबे टाइम में एक दवाई दही, खर मरि गई जेतै। ना। नहि दली। धान छै तर में, खर छै ऊपर। वही खेत लए कऽ जे छै से भरि साल के खर्चा चलि जाइए। तऽ सब परिवार के। कोनो खेत उपजे या नहि उपजे ना, 10 कठवा नहि उपजतो तऽ अपना आरके ताहिमे- जिंदगी में रोदी छलै। न्योत पिहानी सब किछु ओहिमे। हँ, वएह तऽ। कहुना होइ छै 100 मन धान। जाउ ना, मुँह कान धोउ ना मैं। हम जाइ छियै मुँह कान धोए। धोआ दियौ, धो धरा। एकरा धोइ कऽ रौद में कऽ दिअ। जेबो हम, तैयार भऽ के जायब। हाँ तऽ जाउ ने। किछो लेबो करबा? की मुँह लेबै? मुँह आरो रंग लेबै? मसाला सब घटल छी, लऽ लेब। अरे, मसला और नहि छै घर आश्रम में, से देबै जे एक महीना चलतै। ओना जन सब रहतै तऽ मुँह में किछो लेबै। 1 किलो तेल आनि देने रहियो, मसाला आनि देलियो, पॉकेट वाला। तऽ लहसुन के अचार बनेली तऽ ओहिमे तेल नहीं रहलै। आश्रम भरिगर छै तऽ ढाले छै कि सठबो केले। देखी ने, हम एकटा बात कहै छियौ, असगर कमेनहार छियै घर में, असगरे कमेल आसे ही एते अलाइस फलाइस जे करबही तऽ परिवार नहि चलते। अरे बा, की कर छै? फेंक दै छा कि खाइ छै? एक नहि दै छै। सब चीज के तरजुत छै ने, तरजुत से अगर बढ़िया से नहीं चलते तो घर परिवार ढंग से भए जाइ छै। एकरे कहै छै मैनेजमेंट। कथी कहै छै? मैनेजमेंट। आजकल के महिला सब जो है, एक नंबर के चालाक हो गई है। पैसा लेने वक्त में तो एक बार में मुट्ठा पैसा ले लेती है आ देने वक्त में हमको दौड़ाती है, आज आइए, कल आइए, परसों आइए, हैं? दौड़ते दौड़ते मेरा चप्पल खिया गया। एको बेर महिला सबको शर्म नहीं होता है, लाज नहीं होता है कि गुरु वाला पैसा उठाए है तो महीने महीने टाइम पर किस्ती भर दे। आ सो किस्ती नहीं भरता है समय पर, आय? आ ऊपर जो सर है, हमसे ऊपर वाला, वो हमको बांस किए रहता है। कहता तुम पैसा वसूल के नहीं लाता, लाता है, हमको बेइज्जती करता है। आ जाते हैं महिला सबसे मांगने के लिए तो हमको गाड़ी पा देता है, मुँह पता कह देता है। लेकिन आज नहीं छोड़ेंगे। जब तक महिला सबसे रुपया लोन का लेंगे नहीं, तब तक हम जाने वाले नहीं। आज घर में घुस करके पूरा बेइज्जती बेइज्जती हम करेंगे ये सब। मैनेजमेंट सबसे बड़का भारी कनिया है जे घर के। कनिया अगर चाहतो तऽ धनिक बना देतो, आ कनिया चाहतो तऽ गरीब बना देतो। ताहि दुआरे हमरा कनिया के कहै छी, हे कनिया, अहाँ घर के मैनेजमेंट बढ़िया से ए देबो। लवर सटकी देवी है, ए लवर सटकी देवी, बाहर आइए। के छी? बाहर आइए। हे, कतऽ रहै छी रे? कता रहे हैं? अहाँ नहि बुझबै। हम जब हिनका नहि नीक जकाँ चिन्है छी तऽ अहाँ केना बुझबै? तऽ नहि चिन्है छी तऽ लवर सटकी कहि देबी ककरो बहुरिया का? अरे, तो लवर सटकी देवी इसी का नाम है ना? आ पति का नाम क्या है? रामलाल, रामलाल पति का नाम लेकिन है। हमरा और तू तू छी के से हमरा ई छै किस्ता वाला, बैंक वाला, बुझली? तऽ की कहै छै? वो कनखी मटकी से काज नहीं चलने वाला है। बहुत हो गया कनखी मटकी। है, हम अहाँके हाँ? आँखि किया चमकाबै छी हमरा कनिया के देख के? अरे, हम काय चमकाएंगे? ये आँख हमको मार रही है। एकरा एक दिन और देखना रहिए हमे यहाँ। सुनू, आइ शुक्र छी ने, बुध के दिन अहाँके सब पैसा क्लियर कऽ देब। गोर लागै छी। वो सब हम नहीं जानते हैं। ऊपर वाला जो सर है, बात हमको की छै जे गाँव वाली काकी के जे नेंगरा बेटा के जे बहू छै, से किस्ती लेलकै ओहि दिन। हाँ, तऽ ओतऽ हमहूँ रहियै तऽ ओ कहलकै कि जे हम जे नहि रहब अङ्गनामे किस्ती दिअ के बेर, तऽ हिनका ओतऽ हम पाइ राखि देब। हमरा ओतऽ ओ पाइ रखबे नहि करै छै। तऽ पाइ रखतियै तऽ ने दऽ दितियै। ओकर फटक जे बन्द देखै छै तऽ ई मनसा एतऽ चलि अबै छै। तऽ लबर सटकी देवी आ रामलाल पति के नाम ई से किया कहै छी रे? अरे ई लोन लिया है 50,000 रुपया। कौन लिया? ई लिया है ना, महिला। हम पचास नहीं हजार लेने का लोन छी। लेकर हमको आजकल आजकल कह रही है, टहला रही है, घुमा रही है। हाय, हम ना लेने छी, ऊ नेने है। है, चुपचाप रहिए। हमार कनिया लिया है। हाँ हाँ, आपका कन्या लिया। ना। देखिए देखिए, सिग्नेचर किया हुआ है, साइन किया हुआ। 50,000 है ना, 1820 रुपया का किस्ती है महीने महीने, आ नहीं भरती है, 2-3 महीना से फेल की हुई है। मोर किस्ता लऽ के तऽ हम कोनो काम नहि करने अरे छी। रामलाल, एक दिन अगर हम नहीं जाएंगे। देखने रहिए तो हम नहीं काम जाएंगे। करिए, नेव से ध्यान जब तक देंगे। पैसा नहीं लेंगे तब तक हम जाएंगे, घर में ताला मारेंगे। क्या समझ रखे हम घर में ताला मारेंगे? अरे मारी देख रे ताला। ताला मारेंगे। हाय, हाय, हाय। ताला नहीं मारेंगे। हाँ सुनू ना, ऐसा बोलिए देने के लिए। साफ साफ बता ने, नाम की लिखना जी हमरा कनिया के? अरे लबर सटकी देवी है। हमरा कनिया के नाम लेकिन ललिया छी तऽ लबर सटकी देवी केना के लिखली रे? चेंज करके नाम लिखाई है। साफ साफ बता। हम अपन अच्छा नाम क्या है? कल जे छै से तू अथी प्रीमियर करे लगली है, नाम नया लॉन्च केलो है बाजार में। से बात नहीं तऽ छै। बात की छै से कह ने। नाम बदली केना छ तू? ना। अच्छा ये एमे तो बदली नाम छै। तू वो- ठीक है। लबर सट- अरे हम ग्रुप वाला सर है, हम जो पैसा देते हैं, किस्ती जो देते हैं, ना गे। ग्रुप वाला सर है। ओ सर पैसा के हमरा से कोनो ग्रुप ना। हमरा तऽ आ कोनो हमरा कनिया से तोरा ग्रुप, ई कोन ग्रुप? अरे महिला को ग्रुप देते हैं हम लोग इसलिए कि महिला सधाता है, मर्द कमा करके महिला को ही देता है ना, इसलिए हम महिला को देते हैं समूह लोन, जिसमें 8-10 समूह महिला बना करके उसमें लोन लेती है। लेकिन 50 हमरा हजार। के तऽ सब गोरे तीनू माय पुत्र मात्रे तीनिये गोरे छी तऽ समूह कहाँ छै एकरा? और महिला सब है ना, वही टोला पर है, टोला पर है, टोला पर है। एगो महिला थोड़ी है, 10 गो महिला का है समूह। तऽ लोन लेना छै के? सुपत बात बाज ना, की कहै छौ ओकरा कहे ना पाबै छियै ओ कोनो हमर बात। बहिन के नाम छै लबर सटकी देवी। वएह। आ आ घर वाला में अहाँ के नाम दऽ देने छी। 50,000 रुपया उठेने रही जीजा। मतलब आब तू अपना बहिनों के घर वाला हमरा बनवे लगली? ना, फर्जी कागज बनेने रही। अरे बाबू रे बाबू, जीजाजी के पाई के जरूरी रहे ने, ताहि दुआरे। देखिए देखिए, तो हमको भी फंसा देगा, ये फर्जी कागज पर लोन उठा लेती है, हैं? हाँ, की एहि दिना कहै छै ककरो अपने विश्वास करना चाही दुनिया में। ये ई तऽ बेचारा शुद्ध लोग छै, अपन फर्ज पूरा करै छै। हाँ देखी केहन फर्ज पूरा करै छै, ईमानदारी पूर्वक एलै अपन काम निर्वाह रहल। आ तू हमर अर्धांगिनी भए कऽ, तू हमर दिल के धड़कन भए कऽ, जीवन साथी भए कऽ हमरा संगे धोखाबाजी। हमर जीजा कहलखिन कि अहाँ हमरा पाइ दियौ लाली, तऽ हमरा पास पाइ नहि छलैए, तऽ हम कहली किस्तिए उठा ली ने जीजाजी, तऽ कहलकै अहीं उठा के दऽ दी। कते कते ई लफड़ा भाई भऽ लगेने गेलै छै। माय घर बर्बाद। भए गेलै हमर घर आब बर्बाद। अरे वो सब आप लोग का मैटर है, मेरा पैसा दीजिए ना, जमा कीजिए, हम दही नहीं तो हम कुर्की जब्ती कर लेंगे। दही बाबा घर से आन के दही। गहना जबर दीजिए, पैसा नहीं तो गहना जबर दीजिए। कनिया साउंड कम कर के बजिए। साउंड नहीं कम करेंगे हम, पैसा देना जानते हैं तो पैसा वसूलना भी जानते हैं। और तो ठीक क्या है ना? कीजिएगा? आ पैसा जो हम देते हैं तो तो लीजिए तो हमरा कनिया का नाम लबर सटकी देवी नहीं है, लीजिए तो। कैसे नहीं लेंगे, आपका नाम है ना, आपको पकड़ के ले जाएंगे, आपको पकड़ के ले जाएंगे, जेल खटाएंगे हम। रामलाल, आ तो जेले ढुकबै ले रहलौ सुन ना। ना, किस्ता किस्ता होइ छै, किस्ता में आदमी पिस्ता उठि गेल छै से एने सुन, घर के इज्जत के बात छै, बुझली? हैया हमर अब हे दे दही मंगलसूत्र, दे दही नागे तू चांदी के सिकड़ी दे दही। गाम दे घर दही। घिना जेतौ। हैया ले। हम पहले अरे बोले दही- थे लोन लेने अरे बाकी दही है कि अब घर में ना लाश दही। पड़ा रहेगा, लेकिन किस्ती का पैसा जमा तो होना चाहिए। कमती में घर वाला का सिग्नेचर करना चाहिए ना आपको। तो ये ना करवाई थी, बोला कि मेरा पति की है, यही सिग्नेचर किससे करवाई थी पूछिए। ई कोनो बात न बोलल छै, पूछिए कोनो किससे थाह सिग्नेचर नहि छै करवाई हमरा पति के नाम आर पर। के। गछु तऽ हले दही। सिग्नेचर नहीं बाजने मुंह बाजने। छोड़ दे, मारही नहि। सिग्नेचर नहीं रहे। छोड़ दे। डुप्लीकेट औंठा रहे। लागल छै, औंठा। जैसे आब नीक हेतौ से कर, मारना से नहि हेतै, एहि काम के दूर केना से आब बढ़िया है, लाइए लाइए जबर लाइए। हले दे, वो दे दही, अपन मंगलसूत्र दही आ। मंगलसूत्र दियौ। जे बाकी छै से बाद में लऽ जाए, भइए जेतै। अब ककरा पर विश्वास करते लोग? ठीक है, इस बार तो हम ये जेवर लेकर जा रहे हैं, लेकिन अगले बार जो है ना, अगले महीना ओहिसँ से बेसिए गेलै। थोड़ा किस्ती का साढ़े पैसा समय पर 12 भरि जमा हो। चांदी चाहिए। आप ही साढ़े बताइए, 12 भरि। हमारे कंपनी जो लोन देता है, किस लिए देता है? ताकि 50,000, 25,000, 60,000, 70,000 रुपया लेकर के कोई छोटा मोटा कारोबार करेगी, उसे 2 रुपया का उपार्जन होगा, घर परिवार भी चलेगा, लोन भी समय पर भर देगा। अकर कोन आजकल की महिला सब क्या करती है? पैसा उठा करके गहना जेवर गढ़ा लेती है, साड़ी नया नया पहनती है, मुर्गा माछी सब खा करके खत्म कर देती है। आप लोग का भी कमाल आइडिया है, ठकने का आइडिया। मर्द को ग्रुपे नहीं बनाते, हम मौगी सबका ग्रुप बनाते हैं। कितना धन कमाइएगा? किस्ता पिस्ता हो जाएगा गोटी। बैठना कते हमरा दिमाग। अरे, महिला को हम इसलिए देता है कि घर की मुखिया हुई ना महिला, मर्द उसको कमा के देता है, मर्द भरेगा पैसा। जाओ ना, जाओ ना। ठीक है, हम चलते हैं, लेकिन अगले बार से याद रखिएगा दो टाइम पर। दिन से हमरा घर में नहीं आइए, से हम कह दिया। 12.5 भरि के अखन चांदी के सिकड़ी हमरा कते कठिन से बैठ। बनेने रहू। देखी तऽ गर छूट खा गेल। अपना जीजा का फोन लगा, नहीं तो गोटे दिना जीजा के नाम से हमर घर कह दिए। एहन तऽ की हमर खेत पथार सब चीज कह दिए जीजा के नाम से। आ सिकड़ी गेलै, काल्हि घर के केबाड़ो चलि जेतै। एकरा कहै छै अर्धांगनी। एकरे से ने मौगी के कहै छै मन डाकनी गए डाकनी। लगा फोन जीजा का। जल्दी लगा, हमर घर के गेलै हमरा अखनी। लगा फोन जीजा का। आ गहने गेलै, कल केबाड़ जेतै। पर किस्ता एहन होइ छै जे दुआरिमे माल बकरी सब खोलि लै छै, ताला मारि दै छै, कुछ नहि रह दै छै घरमे। हाँ, ये कमर अहाँ केना के विश्वास के लिए जीजा पर जे जीजा हमर जीजा वाली जे। ताहि दुआरे दिया दे। आ कतो कनै छी, बिलकै छी, पाइ कहै छी हेतै तऽ ने देबै, हेतै तऽ ने। घरो छूछ भए गेल। बतियाब। अहाँ बतियौ ने। हेलो। हेलो। गोर लगै छी जीजाजी। माय डियर साली जी। ए, कथी my dear my beer करै छी? क्या हाल हमरा समाचार तऽ है? दलदल में फंसा देली। हमरा बसल घर में उजड़ रहल है अहाँ चलते। अरे, क्या हुआ साली जी? काहे रो रही हो? किस्ती उठा के अहाँके घने नहीं ने सुख करके दिली। ओकर फाइनल ग्रुप छी, सब पाइ ओकरा दिअ पड़तै। तीन बेर से अहिना अहाँ कहलियै दै छी, दै छी, आ अहाँ इस ग्रुप बार लास्ट बार भर दीजिए साली जी, उसके बाद आपको नहीं देना है। उसका बाद सारा किस्त हम यह भरेंगे। निर्लज वाला काज करै छी जीजाजी। हम आप भरोसा कैलियै अपना नाम पर, अपना घर वाला के नाम अच्छा, पर। हमरा फोन ला तऽ। आ तऽ हम किस्ती उठा के अहाँके दऽ देलियै, हमरा मझधार में फंसा देली। चाहिए हमरा कहै छी सास के हमरा अभी नहीं आ सिकरी पाएंगे लऽ साली गेलै। जी, सुनिए ना। हाँ, भर किया दीजिए। आयब, किया आयब? अहाँके तऽ कहै छी जे अहाँके तऽ समय निकलि गेल। लिउ, बतिया। नहीं नहीं, हम किसी से नहीं बात करेगा, फोन रखता है। हेलो सरहू जी। जी शाहरू जी। नमस्कार। नमस्कार शाहरू जी। ए, अपना तऽ भीख मंगा भइए गेल छै सरहू जी। रोड पर टहल टहल खाइ छियै आ की गमै छियै, हमरो भीख मंगा बनबै पाछू लागल छियै? I don't know, ऐसा बात नहीं है शाहरू जी, आप टेंशन मत लीजिए। आपका टेंशन मेरा टेंशन है। इस बार साली जी को बोलिए, भर देगा। अगला बार सबटा हम ही भर देंगे। हमरा तऽ अहाँ पटिया नहि सकलियै, हमरा तऽ अहाँ ठका नहि सकलियै, लेकिन हमरा कनिया के ठक जाल में फंसा के हमर घर बर्बाद करै छी। अच्छा, कोनो बात नहि सरहू जी, एक बेर नावे पर गड़ी, एक बेर गड़िए पर ना होइ छै। टेंशन नहि लिअ अहाँ। नहीं शाहरू जी, अभी नहीं आ पाएंगे, कुछ बिजी हैं हम। अरे ठीक है सरहू जी, रखिए। रखिए। ठीक ठीक। की कहलको? बुढ़ले आब धन संपत्ति तऽ कहते की। शुरू नंबर में तऽ या चानिये में से हाथ लागि गेल। हरतवाल छै, दिन राति ठके फुसियाही के अगर गुजर बसर चले छै। से तकर एक नंबर के दारूबाज, दारू पी पा के सब अपन डीह डाबर बेच लेलके आ गमलकै साढ़ू जे हरियर, तऽ आब ओकरा बहरिया का फुसिया का कते लोन लेने छी से बता शुद्ध बात। 50,000। गौ बाप गौ, 50,000 कहै छै गौ। ओकर क्या सिकड़ी किस्ता उ देलकै या क्या किस्ता हमरा जेबी में से चोरा चोरा तू देलिए बाज? ओ एको किस्ता नहि देलकै। आब रामलाल मोरला में जखनी घर के अर्धांगनी कुल फैत करे लगलो, तखनी घर परिवार गेलो। हम घर के बर्बादी सोच के ओकरा पाइ नहि दिएलियै। हम कहली जरूरी छै तऽ दिया दै तू छी। ने नहीं सोचलह बर्बादी, लेकिन उ बर्बादी के करीन लगेने छै। आब ओतऽ से जे करीन में पानि ढरकते हाँ, आब तोरा सोखा। लगे तो तोरा सोखतो। एकर की उपाय होतै कहियौ ने? उपाय तऽ कुछो लगबऽ पड़तै। अच्छा चलू, उपाय सोचै छी, देखै छी केना होइ छै। माय, हमरा टेंशन भए गेलै। रे रे। बिगड़ि गेलै कल हे ई मागरी सोना हेतै कते दे। समय अगर बिगड़ि जाय तऽ शान्त भए जाय, एडिया लगाबी आ एडिया के तहत काम करऽ पड़तै। सुनलियै बोली ओकर फोन पर केहन छै? उजारन गो खबास। अरे चलू, शान्त से सोचै छियै आ काल्हि खिना करबै ई बात। अपना तऽ ओ भइए गेलै। सुनू ने। हँ। एकटा उपाय बताउ। आब तऽ सरजुआ हमर दुश्मन भइए गेलै, ओ एना हम छोड़ि देबै? आ बतैयौ तऽ, ब्याज लगा के उपाय लै छै ने अथी किस्ती वाला? किस्ती। ब्याज 50,000 के 80,000 दिअ पड़तौ। यानी 1 लाख के धक्का में पहुंचा देल, तऽ एना थोड़ी छोड़ दे। हम तऽ साइड छियै, तऽ डायरेक्ट हम सामने नहि आ सकै छी। हम आगे जेना जेना कहै छी ने, तहिना तहिना करू की? आ तऽ करऽ तऽ पड़तै। आब अहीँके हिसाब किताब से किया फसल तऽ अहाँ छियै। एडिया लगाओ, एडिया फॉलो हम करबै। अखन तऽ गप केने छलियै या। फेर फोन लगबै छी, बुझलियै? नहि, अखनी नहि, अखनी। सुनू ने। हँ। अहाँ कहबै कि सारू, अचानक से एगो एजेंट आयल छी आ 2 लाख रुपैआ, 2,30,000 रुपैआ दऽ रहल छी। एकोटा किस्त जे छै से अहाँके बेरी बेरी नहि भरऽ पड़त, एके बेर जहिया पाइ होय तहिया भरि देबै। ई ऑफर निकलल छै। ओ पाइ चलते ओ कुत्ता जकाँ दुम हिलबै चलि आयत, बुझली हमर ना, ई आइडिया पर नहि एतौ। कुत्ता लाठी हाथ नंगार नहि दै छै। तू हमर आइडिया सुन। कहू ने। तोहर आइडिया, तोहर जे छै माइंडलेस भए गेल छौ। आब हमर आइडिया हम तऽ सुन। कहली पाइ के नाम सुन के कहीं चलि अतै। हम फोन करबै। सरहू जी, हमर में गाजा गेल रहे पिंडदान करे ले आ गाजा से गेले से 3 साल भए गेलै, गजाड़ी पूजा नहि करने छी। अच्छा हँ। गजाड़ी पूजा में अहाँके इन्वाइट भेल सरहू जी, ओ तऽ हर कले एतै, हर कले एतै। एहिठिना तऽ कोनो गजाड़ी पूजा नहि होइत रहतै। ना। ओकरा घरमे कऽ ढोकि कऽ आ तत मारि दै के छै, तत मारि दै के छै के आ कागज में उठा के छाप लगा लेबै। के बतियेतै? अहाँ बतियेबै कि मैं? मैं कह दियौ, मैं जे बतियेतै तऽ ठीक रहतै। तब हमरा जे छै ने उठा लेके, उठा लेके। हेलो, कही ने। हेलो। हेलो। के बोलै छै? फेकना बौआ? हाँ, गोर लगै छी माँ जी। खूब नीके रह बाबू, खूब जुग जुग जीविह, खूब खुश रह। कहलियै की बौआ, गाजा गेल रहियै ने हमे। 2 साल भए गेलै, तऽ आब की करबै? ताबे पैसा कौड़ीके जोगाड़ नहि रहै। आब भेलै तऽ पूजा छियै हमरा यऽ, भगवानक पूजा, पूरे गौआ भोज भात छै, तऽ आबऽ ने तू, खइह पिह, देखिह सुनिह, भेटो घाटो, हँसी मजा सबके झड़ै छै, एहिमे सब भेट जेतऽ। माँ जी, वैसे तो हमारे पास फुर्सत का बहुत अभाव है, बहुत ए, बिजी नहीं रहते बुआ। हैं, लेकिन आप कहते हैं तो हम जरूर आएगा। भोज भात भी है ना? हाँ। अच्छा, ठीक है माँ जी, हम फेर जरूर हम आएगा। पूजा करबै बौआ, फेर गाजा जेबै। आब हम बूढ़ छै, मरबै कि जीबै? भोज भात खइह, खुशी मनाबिह, भेंट घाट सबसँ करिह। ठीक है माँ जी, हम निश्चित आएगा। ले आबऽ बौआ, आबऽ। शाहरुख बहुत जी सब खुश ठीक है ना? हाँ। शाहरुख जी सब ठीक है ना? सब ठीक छै, बहुत बढ़िया हमर छै। साली? आ साली तऽ एकदम बहुत खुशी में छै, ओ तऽ बिजी छै, एकदम पूजा पाठ के ओरियाबै छै। अच्छा, ठीक है, ठीक है, टेंशन नहीं लीजिए। ले हम आबऽ। निश्चित आएगा। हेतै, हेतै बौआ, हमहूँ खुश भेलियै तू कल आबै अच्छा, छियै। गोर लगता है मम्मी जी। ठीक छै, ले खूब नीक रह। ले कहलकै आबै छियै मम्मी। अबै छै? हँ, आबै छी। आब रह, हमरा लाठी में तेल पिया के राख दे, नहीं बुझली? नहीं तऽ तीन लड़ा जुआली हमरा तैयार कए के राख दे। यह मौका छै पैसा उसले की, छाप लगा लेबै, बीस धाइस का पटका देखले देबै। सारू आर के बढ़िए छै ने सर? अगला घर करा। ठीक छै, आबै छी। कहली आखिर में जीजा के अहाँ पिटबे करबै की? हे, दया माया नहीं देखा से कह दिलियो। तेल लगा मैगी। हाँ। तू तेल लगा दे। ला तऽ। हले दे। छोड़ दियौ। ई मुंगरा दिए घूठी में हूँ आ हम पिठास पर देबै। ज्योति पर खचबै, ज्योति हाँ, पर। लगा। खरसूर पर। एकरा किस्ता नहि दै छै, देखै छियै हम केना के किस्ता नहि दै छै। जे कोइ ने करतै कमाल से करतै रामलाल। साली जी, साहू जी। जी साहू जी, या, या, जीजाजी या। गोर लगै छी। खुश रहिए, खुश रहिए। बैसू ने। ना देखै छी केहन फटीचार जकाँ ड्रेस छै। नमस्ते मॉम जी। खूब खुश रह। नमस्कार नमस्कार। साहू जी। बैसू ने जीजाजी। हाउ आर यू? I am बहुते नीक। अच्छा, पूजा कहाँ हो रहा है? पूजा घर में हो रहा है साहू जी, चलिए ना, पंडित जी घर में है। ओ। हाँ। पंडित जी घर में है। लगा रहा है, आइए ना, पहले देख लीजिए ना। साली जी। हाँ आइए आइए। पहले घर चल। आइए। किधर पूजा हो रहा ए, है? घर में है, घर में। ए, घर में। हाँ, घरे में। कहाँ हो रहा है? हाँ? हाँ। बैठी ना, नहीं आओ। आइए। तू बैठ ना रहा, सोहि गेट न- पर। सोहि न। अरे घरिया। ये बच्चा ये चुपचाप खड़ा रह। साहू जी, छोड़ दीजिए, आप नहीं करेंगे। नहीं, नहीं, गलती हो गया, मम्मी। नहीं, साहू जी, साली जी। बस खुशियाई कर दी खड़ा। अरे कब है यार? सही चोट चोटी पर गेलै, चोटी पर। खड़ा। नहीं। खड़ा। ई ले ना। साहू जी। पीछे पर गेलै। खड़ा। नहीं, कभी नहीं। देगा। देगा। किस्ता देगा। देगा। हमरा चानी सिकड़ी हमर चल। चलो अभी थाप लगबे दे मैं। लगा ला हेता या ना, हमर चानी के सिकड़ी गेल छै घर के ना, कलर बना देलक। मैं दे देगा, सोना का बना देगा। अरे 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 अरे, ला हाथ ला। लगा साहब। हाँ, थाप लगा ना। लगा औ हाथ से जो लगा। भागे छी ना सब। औ हाथ से लगा ना रे रामलाल, रे औ हाथ से लगा, औ हाथ से लगा रे, औ हाथ से लगा। चल त कतऽ छी तू? जो भाग भाग। भाग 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 एठिन से। साली जी। उजर लाख बजट खसुआ। भाग एठिन से, निकल। हम बाजार खसुआ नहीं छै। अब एकर नाना नहीं मरी है जे ककरो से ई किस्ता लिया दोसर गोला के नाम अरे से। बाप रे आ बाप। तोरा कह दै अरे छियौ, बाप रे बाप। अपन घर हाँ आवाज रहते तखने कुछ भऽ सकै छै। ठीक छै। की आइ दिन से नहि ने ककरो किस्ता उठा के देबह। कान पकड़ के उठा बैठा के रख। आइ दिन से ककरो ई किस्ता उठा के देली ते तोरा हम पिस्ता पिस्ता कह देब। आब कहियो। बात करै छी। बाप रे बाप, ई तऽ हमरा घर के छोड़ि दे। बात केलक। रह, मैं हम जीरा खाबै छौ, कहीं थाकि गेलियौ। हमहूँ थाकि गेलियै। बाप रे बाप, सबके ठकि कऽ खा कऽ तऽ एकदम बॉडी बना लेने रे। आइ तऽ बॉडी पर लगलै बस, फेर ओहन ज्ञान नहि सिखतै। घर घर किस्ता किस्ता वाली गे, घर के पिस्ता उठा देलक हमरा।